गोर लागै छी सभगोटाके। मधुश्रावणी व्रत कथामे आइ हम श्री गणेश जीक सोहाग मथब आ बाँटब कथा कहै छी। अपने सबके नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। श्री गणेश जीक सोहाग मथब आ बाँटब। मधुश्रावणी दिन गणेश जी गौरीसँ कहलनि, माय, आइ मधुश्रावणी थिक। हम सोहाग मथब आ जे माँगत तकरा देबै। गौरी कहलनि, अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हो से कहू, हम ओरिया देब। गणेश जी कहलनि, हमरा धान, धनी, काठक तामा, नीम, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जी के सब वस्तु ओरियाओन कऽ देलखिन। गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटय लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन आयल आ सोहाग मांगल। गणेश जी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक धोबी नुआ वस्त्र धोता, भट्ठी लगौता, भरि दिन परिश्रम करता आ साँझ खन घर औताह। ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सोहाग मांगय अयलीह। गणेश जी हुनकहु सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवानजी भरि दिन लिखा-पढ़ी करताह आ साँझ खन घर औताह। अहाँ अपने सिक्कीक मौनी चङेरी बुनब आ खोपाक विन्यास करब, ताहिसँ अहाँकेँ सोहाग बढ़त। तकरा बाद एक मलाहिनि आयलि। गणेश जी ओकरा सोहाग देल आ कहल, अहाँक मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह आ टापी बनौताह। अहाँक देह मछाइन महकत। ताहिसँ अहाँकेँ सोहाग बढ़त। तखन एक मालिनी अयलीह। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल। अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गूँथि अपन ग्राहकक घर पहुँचताह। अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गाँथि अपन ग्राहकक घर पहुँचौताह। ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद एक गोआरि आयल। गणेश जी ओकरा सोहाग बाँटल आ कहल, अहाँक गोआर भरि दिन गाय-महींस चढ़ौता आ साँझ-भोर दूध दुहता। अहाँ दही पौरब, घी मथब आ दूध-दही बेचब। अहाँक देह फोकराइन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन बनिआइन सेहो सोहाग माँगऽ अयलीह। गणेश जी हुनको सोहाग देल आ कहलनि, अहाँक बनिआ तराजू बटखारा धोताह आ भरि दिन सौदा बेचताह। अहाँ हुनका मदति करबनि आ अन्न सभकेँ फटकि बना कऽ रखबनि। ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। सभसँ पाछू ब्राह्मणी अयलीह। ओहो गणेश जीसँ सोहाग माँगल। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक ब्राह्मण पूजा-पाठ करताह आ वेद-पुराण अपनो पढ़ताह आ विद्यार्थी लोकनिकेँ पढ़ौताह। अहाँ जनउ काटब आ घर-आङन पवित्र राखब आ पवित्रसँ भानस-भात करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। एहि प्रकारक आनो-आनो जातिक सधवा सभ अयलीह। गणेश जी सभकेँ सोहाग बाँटल आ अपन-अपन जातिक उपदेश देलनि। सभ केओ प्रसन्न भऽ जाइत गेलीह। श्री गणेश जीक सोहाग मथब आ बाँटब कथा समाप्त भेल। प्रणाम सभ गोटाके। कथा पसन्द आयल हैत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। धन्यवाद।